तुरंते भरि जेतै। चल। टॉयलेट जाओ ना। ओने जाइ छी न। टॉयलेट जाओ। हमरा आदत नहीं है। आदत लगाबे तब ना लागत हैं। जा टॉयलेट ला बनेली हैं। बाहर जाना कनिया के देखबै छियै घोघ उघारि कऽ अखनी जाइ छी ओहिना प्रचार करऽ सबके देखाबऽ। चल टॉयलेट जा। चलो कनी चलो न। आ तो की रह जाए एकरा बात में पड़ल जेही कहै छौ तही में हुल जाइ छ। कम से कम बुझऽ पड़ै छै ने जे कोन नीक बात है आ कोन खराब। जा। जा कनिया तू जा, हम बाद में चलि जेबै। नहीं माई, अहीं जाओ, हम बाद में चलि जेबै। हो तऽ हमही जाइ। केना के जाउ एहिमे हम ओ जिंदगी में एहन और हम गेलो नहि छी। करछुल कनिका लाबा कनिया है कनिया। हाँ भौजी। हाँ बौआ। की हाल खबर है? ठीक है बौआ। ये है गोर लागू ना काका छथिन। आ, खुश रहो खुश रहो खुश रहो। बैठा चूल्हा ला बैठा, कनिका चाय छानि कऽ दऽ बौआ। ई धरू। कथी है ये? ई सनेस आयल छलै कि हमरा समधियाना से, तऽ कहलियै जे कनि भौजी के बान्हि दऽ अबियै। निमन कैली की। या ना बौआ बैठू ना। या बोरा कतऽ है? ये या तऽ कुर्सी है तऽ बोरा के लऽ लाइ। कुर्सी पर बैठबै, बैठ ना बौआ। हम बैसै छी बैसै छी। कह हमर पुतोहा के तऽ देखलियै। आ, बड़ सुन्दर बड़ सुन्दर। निमन। अच्छा दहेज दहेज कथी सब देलक? हम बहुते देलक अहाँके। दूर कथी देतै? आँय? कुछो नहि। तेहन भऽ कऽ अपनो बेटीके देखबे केलियै दऽ लऽ कऽ बियाह केने रही आ ओ कथी देतै? 5 लाख रुपैआ, 5 लाख रुपैआ यूँ के यूँ उठि गेलै। अगरम बगरम बक्स पलङ्ग देने आरो कथी देतै? बुझलियै? वाशिंग मशीन देने आरो ओकरा कथू नहि जुड़लै। अपना बेटीके कते देने छी नहि देने छी ओ बात छोड़ू ने। आ फ्रिज सब देलक? सब कुछ है, फ्रिज है, कथी कहै कूलर कथी कथी सब कहै है, ओ सामान सब अगरम बगरम देलकै। तऽ बहुते देलक कि कम देलक? दूर जो, हमरा बेटीके देखने रही दऽ कऽ ट्रक पर लादि कऽ पठेने रही, तेहन नहि कुछो देने। भीख मंगा कथी देतै? एगो बेटी देने है, देखबे करै छी केहन। नहि तऽ पुतोहुओ है बड़ सुन्दर अहाँके। से तऽ बेटा ज्ञाने पुतोहु हमर दब पकड़ाइले की करबै? कहाँ दब है? काका कते के। सुन्दर तऽ पुतोहु है। जा बैठाउ या। कहने मोटरसाइकिल सेहो देलक? दूर जो, ओ भट भट या आइ काल्हि के ओकर मोजर है। बाइक देलकै अपना बेटी जमाई के चढ़े या रोके, हमरा से लेना देना नहि। कथी दे? केना मोजर नहि? 3 लाख पड़ै छै ओकर, तऽ केना कहै छी मोजर नहि? बौआ 3 लाख पड़े या 4 लाख पड़े, ये मोटरसाइकिल नहि हमरा चलबऽ अबैया नहि हमरा बैठऽ अबैया, तऽ अपन ओ जनतै ने। हमरा जोगरक कोनो सामान नहि देने। आ सुनलियै अहूँ के बेटा के बियाह हाँ केलियै? हमहूँ केलियै। हाँ, कथी सब देला? हमरा नहि कथू, देखू हम मांगो नहि केलियै कथू, आ हम ओहुना दहेज के विरोधी लोक छी, हम मांग तांग किछु नहि केलियै। बौआ से नीमन केली। ओना अहाँ बेटा के बियाहो नहि होइ छल, कई ठमनसँ घटक घुरि जाइ छलै, एतनी टाके देखै छलै बनकुरबाके के बियाह करितै। भऽ गेल से 1 लाख बुझ। कनिया बहुरिया केहन है? हम जाइ छियै तऽ घोघ तानि लै है। की बड़ कहै छी? सुन्दर बड़ सुन्दर। सुन्दर है। चलू बढ़िआँ भेल, अहूँ बेटाके बियाह दान भऽ गेल। गदिया हम सोचियै जे केना ओहि छौड़ाके बियाह होतै, मास्टर बौआ तऽ फूजे रहतै। बड़ शान के है बुझलियै, छोड़ो है बुधियार, कनि हाइट के छोट है से है ने। वहे तऽ खरापी है। हमर सबके धिया पुता के देखू तऽ पट्ठा पहलवान सब है। तऽ अहूँ तऽ छी तेहने ने। आब की बच्चा। करबै, आब कहीं से कहीं आब भऽ जाइ छै ओहन तऽ कनिया। आखिर तऽ बेटे है ने। हाँ से तऽ आखिर है। तऽ उहे बेटा हमरा काम देतै ने। अंतिमन सब करैया कनिया बढ़िया। बड़ सुन्दर, बहुत बढ़िया, बड़ बढ़िया। बौआ एगो बात कहलियै। कहू। पुतहुआ के कनि दाबने में राखब, ओ रात नहि छोड़ब। देखै छियै कुछो कही तऽ दाबि कऽ रखै छी, एहिसँ बेटी पुतहु सुधरै है। आ कनिको जे ओ रात केली तऽ एगो बेटा है एतनी टाके, कनिया घर नहि बसाइत, ओ राते रहत जिंदगी भरि तक। सास ससुर कैला कहै है? हँ हँ, दाबन नहि देबै तऽ नहि रहतै ने। बुझि गेलियै हम। आब हम चलै छी। जाइ छियै? हँ, जाइ छी, जाइ छी। आब अहाँ धर फरायल छी, कनिका बतियेबो नहि, करितियै। आब फेर हमरा जाहू के है ने। ठीक है, ठीक है, जा। काम सब है। होतै। जाइ छी तऽ। जा जा गई दैया गा, ओहिना चाय के खद कहने है कि तरकारी लते आ खाना बनैते। हम कनि अबै छी, कनि करथिन कनि। कतऽ जाइ छियै? अबै छी कनि, चट्टे चलि एबै, ताले करथिन, हम अबै तब करबै। होतै, जा। बाप रे बा, आब अपने बैठऽ पड़तै। जल्दी से आबिया। हे भगवान, पेट दुखाइए आ तो ई बच्चा सब खेलैए, की करिए? जैसन आदमी आदमी एकर सबके भगाबे पड़तै। आइए ये। आय। भोरे भोरे कथी करै छी फुलबाड़ी में? गुल्ली डंडा खेलै छी भौजी। जाउ ने घरे। अभी हम नहीं जाएब, हम दू बाजी हारि गेली, जीतबी तबे हम जेबे। माय बजे ने है, जाउ ने। बजबऽ दियौ, अभी हम नहीं जाएब। रे भाई रे, तू आउट भऽ गेलै, ला हम नहीं होई। जाउ आइए। आय। जाउ ने घरे। हम अभी नहीं जाएब, दू बाजी हारि गेली एकरा सब बुते। कतऽ जइयै? सब जगह तऽ आदमी आदमी। कहै छै बस्तीमे चलि जाइ छी। भौजी, एहन कथी करै छियै? बकरी हरा गेल, वहाँ खोजै छलियै। बकरी? हँ। अहाँके बकरी एनहर कहाँ आयल? नहि। अहाँ कथी करै छियै तऽ ये? हम तऽ बकरी लागी पत्ता तोड़ै छियै। पत्ता तोड़ै छियै? हँ। अच्छा ठीक है, नहीं है तो हम खोजै छियै एम्हर उम्हर। ओनहर ताकू ने, ओनहर गेल है तब। कतऽ जइयै? तू कॉलेज छी, जे होतै से देखल जेतै, मरे जाब हम। बाप रे बा, कते टाइम लगा देलकै इहो। एक भोरे जाहे कहै, भोरे भोरे उठि कऽ चलि जोता, बात नहि बुझै। कपार जरू केहन कपार ने सटि गेलै कि जाने गेलियै। आबि गेला? हँ। जाउ काटऽ जाइ छै तऽ सतुआनि के नहि अबै छै? बाप रे बा, एते लेट लगतै तरकारी बना कऽ भात कऽ कऽ धैलियै। बैठ, हम कनिका साग तोड़ने अबै छी बारिश। बैठ अही, पागल बना कऽ छोड़ि देत हमरा। कनिका हबर हबर एक मुट्ठी तोड़ि लेबै बढ़िआँ से। गदैया गए, गदैया गए, गमाय गमाय। गा कोन बेट खाउ की का बेटिया या हाइक देले हा गए गा दैया गा दैया गा केना पूरे लात गड़ गेल गए गा ककरा भाई के श्राद्ध क देने छलिया हुआ गए गा दा घर के पाछा ने हाइक देले हा गा बेट खाउ की का जनमल गा पूरा साग के सत्यानाश कैले गए गा दैया गा दैया गे माय गे माय गे देखी कत के चोट धाका झाँपि देने है गैयन रसवाली सब गैयन रस पकड़ लेलकौ गै देख देख केना बेक खौ की यार कोन मुँह से मे साग आब खाय गे माय गे माय गे दैया गै गै सैया शराबी बेक खौ की सब बाप रे बाप जलमल बा खौ की सब के कोराते लाज लेहाज नहि बंजर खसौ ओकरा हाथ पैर ने केना कऽ हमरा जैसे मन भटका देलक सौतीन के बेटी है एकरा सबके घर पछुआरा में कोई को जाय है पागल बना कऽ हमरा धऽ दै जाय जाय कथी भेलै या गेल छलियै साग तोड़ला केना साग तोड़ू चित पने चढ़ला पछुआरे में जा कहे झाड़ा फिर देने ओकरा बांसबारी नहीं देखल भेलै या पोखरी भीड़ पर जेतै तऽ साँप गहुमन डसि लितै जलमल बा खौकी यार के ये करत की सोचा चाहे जे बेटा संग के कोरेजी खाइ ला हमरे घर की भेलै भेल की भेलै या देखो तऽ घर पछुआरा में जाके केंटा के चोट धऽ देने है आय झाड़ा फिरल फिरल के आ पता लऽ कऽ झाँपि देलकै या जेना लाते गड़ि गेल छल ओहिने छिया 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 जेहने करै है तेहने धरै है खा जा है यन रसवाली सब कथी सब कथी आ ओहिना यन पानि छलैया छिटने के दैया गए चुपचाप सुन के आबि गेलियै आँय गरियलियै या कथी करू अहाँ माय ये छोड़ दे ना झूठे के केला गरियो अबै छियै ए, छोड़ि किया देतै छोड़ि किया देतै आँय उल्टे बालियो के नुकसान करतै छोड़ि देतै से देखियौ ना बड़ दियो मान वाली है आँय नहि हम रहते तऽ ओतै जाके हम पीट पाट के चलि जैतियै। बेटा खाउ की कहता बेटा पट दबर मरि जतै जेना हमरा बाड़ी ने झाड़ा फिरल के तेना ओकर चट दबर साई मरि जतै आँय एतै एतऽ गारि पढ़ला से होतै आँय उ सार सब अपन खेत पथार बेच लै छै आ आब हमर खेत में के हकतै हगाउ ने अपना घर पर जाके कहू ना निर्लजिया के गेलिया साग तोड़ला छोड़ू कते गारि पड़ै छियै आइ ओकरा छोड़े वाला छोड़ा वाला ए, छियै एकरा समझा दियौ कहियो बेसी बीच में बदली छोड़ के ना देतै तो चुप तो ने कुछो बाज साग छलै हरियरे हरियरे की कहू आ गेलिया तोड़ला गै दैया गै दैया गै ले भरि कहे पूरे रखने केना खायल जात हमरा सबटा अहाँ के लापरवाही सबटा अहाँ के लापरवाही हैं? हो हम देखते त हम हड्डी पसली तोड़ दिते बेट के की राजा राम पति से बावन सीताराम आ ई काम कोनो महिला के छियै मर देना नहीं कह सकैये रघुपति राघव राजा राम बेटा साइ के करे जी खाइ लागी बेटा पट पट मरतै जना जना हमरा ए अहाँ नहीं बाजू अहाँ बाजू तऽ हमरा पित लहरैये हम रहतियै तऽ ओकरा हम घुमा घुमा के चौकी दऽ के हम पिटतियै सरबा सबके जय हनुमान ज्ञान गोसाई चोरनी सबके हमरे घर के पछुआरा देखल छलैया कहू तब ओते बसवार छलैया मरकुन के गौवा सब घिने ने होय ने जेते तऽ कथी बजतै भऽ गेलै ने कोई यदि अहूँ अहाँके अपने दर दिया दो तऽ गाय तऽ नीक तऽ दरे दियाद के तऽ पढ़ै छियै वएह बेट खौकी के बेटा के कहबै ओकरे साइ के करे जी करैर के खैबै राधा राम जब जे हेतै हेतै जहिया देखबै तहिया छोड़बै ने सार के हम जय रघुपति राघव राम। कहि तऽ गहुमन नहि डसि लेलकै यै यै ओ गेल छलियै ओहि दिन धमना के देखलियै धमना नहि डसि लेलकै ओकरा नहि ओ भऽ भऽ गेलै ने जे भऽ भेलै। की गेल देखै छियै पछ लड़ै है पछ नहि लड़ै छी बाबू यौ आब भऽ गेलै आब थोड़ी वापस एतै गाय पड़लासँ हाँ तो न तो अपन मुंह से करा या जे हगलकै या ओकरा किटान के पड़ै छियै खाली देख लिया ओकरा अरे जे करे पड़तै करबै देखल जेतै ने बाद में छोड़ू अहाँ चुपचाप रहू सीताराम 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 जय रघुपति राघव हम तऽ देखबे नहि केलियै नहि तऽ हम ओकरा देखब के जे हगा के नतीजा की होय ओहिठाम थुसकार मार के येर मार दियै ओकरा बाय चुप चुप ना भऽ गेलै तऽ। आय कथी चुप रहू या आय हम चुप रहै वाला नहि छियै जे हगल के तकरा कंठा सारू करबै ओकरा पेट ने यम रस धरेबै मुंह ने बज्जर गिरेबै ओकरा छोड़बै हम अब सुनू ना अहाँके सागे चाही ना हम तोड़ के लबै छी कथी ला ये के खाइल जेतै ओहिमे का साग नहीं खैबे चित पर चढ़ अपना में से नहीं काकी बाड़ी में से नहीं लबै छी नहीं है जरूरी अहाँ हम लबै छी ना अहाँके हृदय अथी भऽ जायत तृप्त भऽ जायत सब ये कथा लबै छी हम लबै छी आबै छी हम ओतऽ से उठेतै तऽ हमरा बर्तन में नहीं हम धरऽ देबै हमर बर्तन अशुद्ध भऽ जायत। केहन है धोछी सब हगा वाली सब होइ गेलैया, अनरस कऽ लैया पेट ने, कछबी ने पेट ने धरा देले तऽ फेर हमर नाम ने। फूलो फूलो नहि सुनै छियै? नहि खाय ला ने मुर्गी, एकरा की भेलै? कहै छियै ने भगी नहि सुनलियै। कथी कहलियै हमसे? खाना बनल है कि नहीं, कुछो तो बोलू। कैले ने खिसियाल छी? बड़ी जोर भूख लागल, लाउ ने खाइला। बुआजी केला ने खिसियाउ कहू तऽ। बेसी खखना ने लाबै छियै। सब हमरे पर खिसियाल। बैसू तऽ, बैसू न। बुझले? कैला खिसियाल छी अहाँ? माय कुछ कहलका? नहि। बाबू? नहि। तऽ कैला नाराज छी? बैसू पहिले। अहाँ बैसू। नहि जानै छियै। कहबै तब ने बुझबै। अहाँके कते दिनसँ कहै छियै टॉयलेट बनबा दू, टॉयलेट बनबा दू, नहि सुनै छी केला? दिमाग खराब भऽ गेल अहाँके। खाइ तो गेल हम टॉयलेट के बारे में सोचू? हरदम टॉयलेट टॉयलेट। तऽ हम अहाँके नहि कहू तऽ ककरा कहू? आँय, टोला पड़ोसमे जाके कहू? अहाँके खाइत खानमे कहि देल तऽ एते दिक्कत, आ हमरा पर बीते तऽ हम जानै छी ने, अहाँ थोड़ी बुझबै। कहियो कहै छी कि कथी दिक्कत हो तोरा, केना दिक्कत हो? ना एकेटा अहीं कनिया छी, अहीं महिला छी, दोसर आदमी के दिक्कते नहीं होई, एकेटा एकरे दिक्कत होई। ए, हमरा दोसर से मतलब नहीं है, हमरा अपना से मतलब है। हमरा दिक्कत है, हम अपन बाप घरे कहियो नहीं गेली बाहर कर छिछिया ले। तो गांव में आरो महिला सब है ना, ओकरा सब दिक्कत नहीं होई, अहीं के दिक्कत होई खाली। हम जानै छी, हम सबके देखने छियै, आगू से एना मुंह झपने रहल आ पाछू से कुछो होय, कोई देखू कोनो मतलब नहीं। हमरा ओना नहीं चलते, हमरा बुते नहीं होते, कह देलियै। जइए के जेहन रीति रिवाज रही ना ओहने करऽ पड़िए, तो केला बियाह कऽ के एलियै हैं? कैला अहाँ पहिले कैला नहीं कहलियै आँय कि हमरा घर में टॉयलेट नहीं है? तो हम कहिया सोचती ना। आब हम अहाँ हमर घर वाला छियै, हम अहाँके घर वाली, अहाँके हमर समस्या बुझऽ पड़तै। तो हम अहाँ कहै छी ने बुझबै धीरे धीरे, बाबू माय के मन। धीरे धीरे हम मर जेबै तब कि हम बीमार भऽ जेबै तब? हमर इज्जत नहीं है कोनो? खाइ देब कि नहीं खाइ देब हैं? खाओ, अहाँके खाने के पड़ल है। ठूसू आ निकाल के तो टेंशन नहीं है, मरद छी ना, कतौ जाके निकाल दे। दोसर के बारे में थोड़ी सोचे छियै। हमरा सबके कोन टेंशन है अहाँके? खाओ, आइ के बाद हम नहीं कहब अहाँके। जे कथी सुनो, जे करे के मन से करू। भऽ जेतै। हाँ। बैसू। भऽ जेतै, छोड़ू, नहीं कहब हम। हरदम रे एकेटा बात घोषित, टॉयलेट टॉयलेट टॉयलेट, दिमाग खराब कर धोइ ना। मिर्चा ने ओकरा से नीक से मिर्चा मोइन और छोड़बा कालर और में हेतै। ए ए ये ए, कथी करै छी? कथी करै छी? अहाँ के आँखि में बटन लागल ये, नहि देखै छी कपड़ा धोइ छियै? बटन तऽ हमरा शर्ट में लागल है। करै छी कथी अहाँ? कपड़ा कपड़ा धोइ ए, छियै। पोखरि में कपड़ा धोते? कपड़ा धोते छै, पानि कते गंदा है से नहीं देखै छियै? हैं? की भऽ गेलै? रे, उ जमाना गेलै, एहिमे कपड़ा साफ होइत कि आर मैले होतै? केहन बुढ़बा छियै अहाँ? आँय, जुआनी से बुढ़ापा तक तऽ हे पोखरि में आके कपड़ा धोली गऽ, आइ अहाँ कहै छियै। रे, तहिया के बात दोसर है, आब पानी गंदा भऽ गेलै। पहिने पोखरि में सेमार रहै छलैया, लोक के घर कल नहीं रहै छलैया। अहाँ तैं बुझलियै? तऽ अहाँ जुआन से बूढ़ भऽ गेलियै। रे, देखू तऽ कल करेली के लागी, हम मोटर लगेली के लागी, ये है गंदा पानी में कपड़ा धोला। तऽ साफ के चलतै? कल चला देबै तऽ हेबे नहि करत अहाँके, कल के चलेतै? रे, मोटर लागल है तऽ कल आ बिजली नहि उठतै? तऽ बिजली उठतै तऽ की भऽ गेलै? हैं, ओहिके लेल बीमार पड़ि जेतै लोक? तऽ ने तऽ कथी करू, नहि धू? नहि धो। ओ तहिया धोइ छलियै, धोइ छलियै, आब नहि। हे, अहाँ जे करै छलियै से तऽ करै छलियै, आ ई नया पुतोहुके अहाँ ओ पोखरिमे अथी करै छियै? आँय, कल हम केला करै? अच्छा ठीके छै, अहाँ कहै छियै तऽ छोड़ि दै छियै। कहै छी तऽ छोड़ि दै छियै, चलू। तऽ पहिले नहि कहबाक चाही। पहिले नहि कहबाक चलू। चाही। पकड़ू कनिया, चल उठा कऽ कॉले पर चल, कॉले पर धोबै। हम लोग के समझाबै छियै आ हमरे घरवाली एहि खत्ता में कपड़ा खींच। हम जे अहाँके नहि समझाबै तऽ अहाँ तऽ बिलटि जेबै। तऽ? हम जे बुद्धि सीखत हाँ। अहाँ। हाँ, बक। बढ़िया से दो। सुति रहली। अरे बा, अखन धरि नाराजे छी। ए फूलो देवी, सुनू ना फूलो देवी। ए भगवान, अहाँ बात पर ने बुझै छियै। कतऽ? छोड़ू ना। कैला राति बिराति अहाँ एना करै छी? छोड़ू ना। कथी भेलै कहबै तब ना। कथी कहिए अहाँके? अहाँके हमरा कोनो मतलबे नहि है, कोनो बातके सुनवाइए नहि होइ, तऽ अहाँ मतलब बुझि कऽ कथी करू? राति के नाटक करबै तऽ निमन बात है? नाटक हम नहि करै छी, अहाँ करै छी। छोड़ू, हमरा बात से अहाँके कोनो मतलबे नहि है। आँय, हमर बातके गुदानमे नहि करै छियै तऽ हमरा केना रोकै छियै? अहाँ केना बुझी मतलब नहि? हमर मजबूरी बुझी छी अहाँ? आँय, हमरा एते बात कहऽ के अहाँके हिम्मत है? माय बाबू के एकटा छोट सिन बात जे टॉयलेट बना दू कहै वाला बात कहऽ के लागि हिम्मत नहीं? अहाँ बात नहीं बुझी छी। बाबू माय है ना से पुराना ख्याल के आदमी है, कहबो करै छी तऽ बात नहीं बुझी। एहि छोट मोट बात के लागी अहाँ जे पहाड़ खड़ा केने छी, निमन बात है? अहाँके लागि छोट है ना, हमरा कते दिक्कत से हम जानै छी। अहाँके सुतही के है तऽ सुतू, हमरा नींद नहीं होते। अहाँ सुतू, हम अलगे सुतब। कथी कहै छी? आउ ने, सुतू ने। हमरा बुते नहीं होत। अहाँके चैन के नींद होत, हमरा नहीं होत। हम अपन अलगे सुत। अहाँ अकेला अलगे सुतब? अहीं सुतबै, हम जाइ छी अलगे सुतब। बेसी पीत लहरै हमरा देखे ना। अहाँके मुँहे तक छी तऽ हमरा पीत लहरै। कोई बात नहीं, हमर मुँह नहीं देखब अहाँ। अहाँ सुतबैया, हम जाइ छी ओहि पर सुतब। अपन जीवन संघर्ष करू, जाहिमे खुशी मिली। सुति रहली कि केना केना एकरा सबके के नींद होइए? हमरा आदत लागि गेल हब से एकरा बगैर नींदे नहि होइए। ये ए सुति रहली? बजा लिअ न। नहि सुनै छियै? फूलो, अकेले नहि होई नींद। मर केना पिताइले छियै? बोलू ने। रातिमे तऽ पिताइले छलियै, कम से कम दिनोमे तऽ बोलू। कथी बोलू? आँय, आ हमरा लागे बेसी बजै छियै। जतऽ बाजऽ के है, जकरा से बात करऽ के छै तऽ करबे नहि करै छी, हिम्मत नहि होइए। आइले हमरा मना। टाइम औतै तऽ सब चीज भऽ जेतै, अहाँ टेंशन केना लै छी? कहबै ना। कहिया होतै? आँय, हमरा लग नहि बाजू, हम कहि दै छी। नहि पिताओ, सुनू ने। छोड़ू ना। जे सुन रे, भऽ जेतै, बात करबै। कहिया करबै? जे दिन बाबू मायके मूड बढ़िया रहती ना, तब हम बात करबै। केना पीसी छी, हमरा सिखा दो ने। कैला अहाँके सिखाउ से? नहि सिखा देबै? अरे सीख लेबै तऽ काम लगतै। पागल छी, छोड़ू ना। देखियौ, रातिमे तऽ हम अकेले सुतेलियै हँ, कोन ठीक काल्हिके दिनमे हमरा खाना अपने बनाबऽ पड़ै। अहाँ पिताइले रहै छी तऽ कमसँ कम हम तऽ बना के खियाएब अहाँके। कहलियै हमरो सिखा दू ने। हमरो कोइ देखतै तऽ? ए देख दियौ, कोनो दोसर आदमी छी? हाँ? ना। गय दै, कथी करै छी रे? नहि कुछ। निर्लज्जा कहीं के बात करै छै। घर छोड़ि कऽ तोरा गेल नहि पार लगै हौ। जब मसाला पीसै अबै हौ तब कैला बियाह करबै ले रहिते ने हमरा बना बना कऽ दिते खाइ ले चोतरा कहै के बड़ कते बाजे लगलै कथी बाजै छियै रा बड़ निमन लगै है आरे एगो बात कहता राति भरि राति कथी करैत रहै छै जे दिनमे बैस कऽ डरामा पार्टी आ नौटंकी करैत रहै छै रुबेर बसात भेलै आदमी सब जाइ है अबै है लाज के कनिको ख्याल नहीं है तोहिटा छै बियाह कैने आ तोरे घरवाली है हमरा सबके की घरवाला है कथी भऽ गेलै रा बिख हमरा चढ़ल है ये भरि राति बैठ कऽ तब दिन में अबैया सबके देखाबऽ ला जे बालू बड़ प्रेम करै छी ई तऽ जे जना है जहिया से बियाह कऽ कऽ आयल तहिया से बेटो हमर बिगड़ि गेल पागल बनबैया सब गोरा काम काज छोड़ि कऽ रहैया दुनू सटम सटा करै दोसर के कोई साई बहू के प्रेमे नहीं है आदमी सब सुन दी कथी कहती बोल तब तू ई सोचते ना जे ई आदमी सब देखत तऽ की कहत माय चुप ना भऽ गेलै बोलते कथी भऽ गेलै रा चुपे चापे निकलि जो ना निर्लज्जा ठाढ़ भऽ कऽ छै गटर गटर सुनै लाज लेहाज धोखा है पी गेल आ एम्हर हे कथी निकालऽ के है ओकरा पिसते पिसते कथी लहसुन में से तेल निकलतै जा छोड़ा में आरो आगा काम कर देखी ना देखी ना बाप रे बा एको रति बेटी पुतहु के चलऽ के ढंग नहीं अबैया एक एक गो बात एकरा सिखाबऽ पड़ैया आ ढोरिया जकाँ फफकार मारैया फफकार मारि कऽ हमरा करबऽ कथी ला काम काज कर ए बाप रे बाप मुँह लटका कऽ बैठ जाइ छी कोनो बात पर ध्यान करै छियै कथी भेल छै कथी भेल अहाँके नहि बुझल है कहि दैया बहिरो अहाँसँ नीमन होतै छौड़ाके देखै छियै बियाह करा देलियै तहियासँ तऽ बदलिए गेल है बाप रे बा एहन कतहु जुग भेलैया तऽ की करियै हम तऽ एहने भला आदमी भऽ गेलियै अहाँ भऽ गेलियै पूरा मर्दा बा बुझलियै कि नहि आब केहन जन्मलियै से अहाँ जनबै ने मौगिया अहाँ आ देख लू हमरा नहि अहाँ कहू बुझलियै केकरा जलमल है अहीं के अहाँ हमरा कहै छी बात करै छी नहि एगो तरीका होइ छै ने अरे 12 घंटा के राति होइ छै हाँ। जे बात विचार करे के होइ छै कम पड़ि जाइ छै एकरा सबके राति दूर जाउ अहाँके कहब तऽ चक्री गुम भऽ जाय एक दिन मसाला पीसैत रह आ छाड़ा मोगिया हवा यल आ पछे से पकड़ि के ना पीस गय दैया गय वएह दुनू साँइ बौ है हम सबके दुनू प्राणी रही बाप रे बा कतबो कहै छै लाजो नहि होइ है आ अहाँके ओहि सबसँ मतलबो नहि है तऽ हम की कहि सकै छी ओकरा कहू तऽ कते हम कहियै कथी कहबै ओहि छौड़ाके जेना ने तेना घरमे जे घुसल रहैया काम धंधा छोड़ि कऽ ठोंठ पकड़ के हाथ यदि कहियो कमाइ लए जेतै तऽ बाहरो पठा देबै दहेज वाला जे पाइ है सबटा तऽ खतामे रखल है ने वएह विदेश जेतै ताहि दुआरे रखल छै लेकिन जाय तब ने की करियै हम के जान गेलियै एजेंट के कथी बजर गिरलै कि वएह कथी देखियौ कथी यौ मास्टर बाबू हाँ इम्हर आउ कनि सुनू लिअ तऽ ल चल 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 बा, चल बा। आउ आउ हाँ कहू कहलियै हाँ के छलैयै बचिया बेटी होतै बेटी नहि छलैए ओ हमरे पीपी के कनिया हमर पुतोहु छलैए गे दैया गे दैया की भेल? आँय हाँ। या कोन युग में भूर करै छी एहन पढ़ेबा ओढ़ेबा देते पुतहु के कोन खराब पढ़ावा उढ़ावा छलैए आँय ये ई अपना सबके जे संस्कार के है अहाँ ओकरा सोट बूट लगबै छियै एको रति लाज लिहाज नहि होइया मास्टर बौआ रह दियौ कतऽ गेल छलह गेल छलियै एकटा बियाहमे कुटमैतामे बियाहमे एहन कपड़ा ये बौआ ये नाक नहि कटा बियाह शादीमे लोक एहन ड्रेस पहिन कऽ जेतै आँय बाप रे भरि हाथ चूड़ी रहल सेनूर रहल पूरा साड़ी साया ब्लाउज ने रहल कते चिकन लगतै कनिया बहुरिया के एहिमे कोन खराबी बुझायल अहाँ से कहू कहू तऽ कनिटा खराबी अहूँ साड़ी पहिनने छी हाँ ब्लाउज पहिनने छी की अहाँके पूरा देह झपायल अइ? यहाँ के पेट कहत देखाइते है पिट्ठी देखाइते रहैया हैं आ ओकरा तऽ सब किछु झाँपल छलै पूरा एतऽ से एतऽ तक अहाँ ओहिमे बौआ कोन बात खराब? नहि बुझली हँ। देखियौ हमर कथन जे अपना सबके संस्कार है बेटी पुतोहु केना रहे ओना रहऽके चाही आ देखा देखी दुनिया कोई अहाँ पुतोहुके देखतै ओना उताने खुरे चलै तऽ काल्हि भेने हमरो पुतोहुआ कहतै करबे टा करतै हँ बिगड़ि जेतै ने भौजी एहिमे उताने खुरे की बुझायल अहाँके से किनका कहू तऽ हमरा धनो ओहिना उठैने छल बेटी जकाँ हँ हँ धनो उठैनी छलैया बेटी पुतोहुके धौना नीचा रहल सासुर तब कहलकै से बात सब नहि है। देखियौ दुनिया कहाँ से कहाँ गेलै अहाँ ओही में लटकल छी दुनिया कतौ जेतै बौआ ओकरा मन नहि है जे हम समीर सरवाल पहिरी जा तऽ भरि जिंदगी अपना नैहर में तऽ सेहे केलकै ने तऽ कहियो कहियो साड़ियो पहिरै छै ने जेना बियाह में गेल छलै तऽ साड़िये पहिरने रहै बात एना है कि मास्टर बाबू हँ अब कहै छै ने देख देख परसिया सीख तऽ से सबके डर है हाँ। हमरो तऽ सबके। डर कथी ला होइया ओकरो पहिरऽ दियौ समीर सरवाल बाप रे ना हे ई केना हेतै कैला नहि हेतै हमरा पुतोहु सबके के- अपना इज्जत के ख्याल है बौआ बुझलियै जे अहाँ पुतोह में आ बेटी में कोन फर्क छै कनिका कहू तऽ हमरा हँ हँ बुझि गेलियै बुझि गेलियै की बुझि गेलियै कैला यहाँ पुतहुआ के ओते छूट देने छियै की कथी बुझलियै ये बेटा है अतनी टा के आ पुतोहु कहलनि हे हाय फाय यौ टा के यदि एते छूट नहि देतै तऽ पुतहुआ कहियो उड़ि जेतै ताहि दुआरे छूट देने है सही बात एतऽ कहलियै। है। केहन गन्दा सोचके छी अहाँ सब हमरा तऽ बुझीमे नहि अबै। अहाँ जे बुझब से बुझू बुझलियै ने हँ ओहन बात नहि है नहीं एना है मास्टर बाबू देखियौ स्कूल में जब हमसब पढ़ने रहियै तऽ नैतिक शास्त्र विषय पढ़ै छै हाँ, बुझलियै आ अहाँ सब शिक्षक भऽ कऽ आ ओ विचार के बंदे कऽ देलियै तऽ आब की कहब ठीके चलिए अहाँके जे नीक लगैए उएह करू बौआ लेकिन मास्टर भऽ कऽ ओतबो ज्ञान अकील नहि लगबै छी नहि नीमन बात है केना नहि निमन बात बात भेलै कथी नहि भेलै निमन नहि हमर एके गो छोड़ू। कथन है हाँ। अच्छा लोग कहैए बौआ अच्छा हमरा अहाँ अपना पुतोहुके तौलू आ हमरा पुतोहुके तौलू अहाँ पुतोहुमे से कनिको कम हमर पुतोहु होत नैतिकमे तऽ हमरा जे कहब से मानब ना ई नहि भऽ सकै नहि मानब ई बात हमर घर से निकले है धौना नीचा कऽ कऽ मूड़ी उठा कऽ नहि बजी हाँ। आ अहाँके देखलियै ठस दबर बेटी जकाँ जाइ छल ताहि ला बौआ बाजि देलियै एक बेर चपटि देबै ने तऽ बस पीढ़ी चमकि जायत अहाँ सब चपटहीमे रहू हमरा जे करै छी से हमरा निमन लगैए हमरा छोड़ि दियौ बुझलियै तऽ अहाँ सब बेसी बुझनुक छी ने तऽ दू कर भात बेसी काज हमर नहि किछु बिगाड़ब जाउ हटा ककरो है बौआ ककर खेती ककर गाय आ कोन पापे रोमा जाय कैला बेकार में कहि देलियै छोड़ि दियौ मुँह के खराब कैला करबै हाँ ओकरा वह निमन लगे रखो ए बाजी एकोटा प्याज नहि हेतै हम बुझा गेलै चलो न आबा तऽ अंगना टेर अहींके अबैया तऽ कहाँ भेलै भेलै या से बात नहीं है पानि कैला पटेलियै बाबू कहि दे ई कैला भेलै? एलै? कहलियो कि ना चल ने घरे कैला कहलियो कि ना चेक पर साइन कर दीथ हो कथी कथी करी से चेक पाइ रो पाइ निकालबे काम छले कोन काम छलौआ देखी तू सब पहले पीतो नहीं हाँ। आराम से बुझ ते गांव में घर घर अब टॉयलेट बनी बुझले तो सोचलिए कि अपनो सब टॉयलेट बना ली तो निमने होते बाहर भीतर जे राति बिराति जाय पड़ी है तो नहीं निमन बात है ना रे मती भ्रष्ट भऽ गेलौआ आँय एको रति दिमाग लगबै छै जे जे गाँव समाज करते जे जे दुनिया देखै छी से करऽ चाहै छै रे एको रति लाज लिहाज राख के तोरा एहन बुझि देलकौ रो देखो दुनिया कहाँ से कहाँ चलि गेलै आ तू सब एतबे में ओझरायल छा की हे रौ रे अकील के दुश्मन अकील कनिका खोलि कऽ सोचही पहिले के जमाना रहै हम सब एखनी तक 30-40 बरस बियाह के भऽ गेल एखनी तक टॉयलेट के मुँह नहि देखलियै तऽ नहि पहिले जमाना में लोक घर में खाय या बहरा जाय झाड़ा फिरऽ ला। घर देवता से दुआरे कहै बहरा फिरै छी आ आब के जमाना बहरा में खाय अबै है घर ने जाकऽ झाड़ा फिर अबै है ई निमन लगै है आँय पहिले कुत्ता बहरा पहरा दै छलैया आदमी घर में चैन भऽ कऽ सुतै छलैया आ अखनी वएह कुत्ता घर में लोक के सुतल रहैया आ ई आदमी पहरा दैत रहै ओहन वकील नहि लगा पहिले के बात के धके तू सब बैसल छै आँय पहिले टायर पर जाइ छली आदमी कतौ आब केला मोटरसाइकिल पर जाइ छी तू ले ले बौआ रे हे जकरा पाइ है से मोटरसाइकिल लेते आ प्लेन लेते बेसी दिमाग नहीं लगा तोरा लग पाइ नहीं हो छै तो जथा बाबी खर्च करे ले पाइ नहीं है बुझली कि नहीं ना समझियो तोरा सबके बात बुझ ना रे तो नहि बुझै छै एखनी जे जे कनिया कहै हो से से तो कह अबै छै, वो गलती बात है। बहरा कते नीक जाइ है, चौरी चाचर कोनो कमी है हमरा? हमसब भोरे उठै छियै, लोटा लऽ कऽ गेलहुँ, अपन बाहर भीतर कऽ के दतमनि करिते आबै छियै, पूजा पाठ स्नान केलाके बाद भऽ जाइ छै। तोरा सब में ओकरा में बहुत फर्क है, बुझले ना? केकरा में बुझलिए? तोरा ना कनिया में सुनलिए? हाँ तऽ कहले 10 बजे उठतौ तऽ फर्क हेतौ ने। कनिया बहुरिया के की छियै, सूरज उगै छै पहिले जाके बाहर भीतर कऽ के आबू, घर अंगना करतै तब हेतै की। टॉयलेट बना देबो कि नहीं? नहि बनतै टॉयलेट। कैला बनेतै रौ? कैला पाइ बेकार ने खर्चा करतै? देख, तोरा मौगी जे पढ़ाइ छौ ने तऽ तू मौगी के पढ़ना तू पढ़, हम सब नहि पढ़बो, बुझली कि नहि? आ नहि कोनो शर्त में नहि बनतै टॉयलेट। हाँ, घर में कहै छो बोलू घूंघट ओढ़ के रह, आ बाहरा में देखी से। रे बेसी लबनी गबनी हमरा ला नहि कर, बुझलही ना? ओहि सौंसे फकरा कहि देलियै, एकरा दिमाग अकिल नाम के छुइत नहि। नहि बनतै टॉयलेट तो चलि जाओ विदेश, आ बाद में अपन जे होतै से हम दुनू सास पुतोहु करब। हाँ, विदेश जाइ छी, नहि कमाइ छलहुँ तऽ केला बियाह करा देले हमरा? देखै छियै केना बजै है? आ नहि जे बियाह करै छियौ तऽ कथी हम जैती हाथ झरकाबऽ पैर झरकाबऽ? कह देलियौ जब हाथ आनि कऽ दैयौ खाइ लए। एगो बात सुन, खाता में पाइ राखि देने छौ विदेश जाय खातिर, विदेश जेबा तऽ जो, नहीं तो ओहिमे से चौरनी नहीं निकलती ले जो। ठीक है, हम विदेशे जबे, बुझला ना? हाँ। तू सब खाली जे मन होइ से करैत रह। जे करै छौ तोरे खातिर करै छौ। बाप रे बा, एकर बात सुनलियै रे? जमाना अनुसार से जे चलतै तऽ से नहि एकरा होतै। अभी अखनी जे आइ काल्हि करै से उल्टा जमाना भऽ गेलै, उल्टा की करबै? बाजऽ दियौ, जे करै है करै है, हमरा नहि ओकरा बात में पड़ऽ के। दादा, बस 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 बस। की फिरे की फिरे? हाँ बाप। तोरा तऽ कथी कहै छौ? कनिया के कथू होइ छै रे? मन तन खराब है? हमरा नहि पता। पूछ तऽ। रुक, पूछै छी। बाबू कहे पेट दुखाए। पेट दुखाइ छै? देखभाल करक चाही तोरा, पूछक चाही ने, एना रहै छै। चलि गेल छलै घूमै लए। रुक रुक, धरो। कथी भेलै बाबू? मन खराब होइ छै तऽ कहऽ पड़ै छै ने। ठीक रहबा तब ने कोनो काम करबा। उधर तऽ बर्तन। नहीं बाबूजी, हम कऽ लेबै, मायो नहीं से करत। माय नहीं तऽ की भेलै? ई है ने, ई कऽ लेतै। करऽ दऽ ने काम करे तऽ। अच्छा, ओकर मन खराब है तऽ केना करतै काम? बाबू, मरद मानुख केना करती ई काम सब? देख, मरद में आ जनानी में कोन फर्क है? हैं, काम तऽ काम होइ छै ने। तोहर तबियत ठीक छल तऽ तू करै छला। तोहर मन खराब छौ अखनी तऽ ई कऽ लेतै। ई बर्तन लेके जो। हम जी मजेला। जो जो। बाबू, रह देथुन ने, हम कऽ नहीं नहीं। लेबै। तो जाके आराम कर, आराम कर तो दादा। अच्छा ठीक। जा तो जल्दी से धो के जा। हाँ। घंटा ले तरकारी करै छी। होते। हैं? होते। अपने दुनू आते भनसा बना ले हैं। जो आ। हो भैया। हाँ। शाम के यहाँ कम करा ना, पर में डिस्टर्ब हुए। डिस्टर्ब होइ हौ? हाँ। ए, बड़का पढ़ाकू बनि गेल है ना, डिस्टर्ब होइयो कहाँ दे। डिस्टर्ब नहीं हुए पर में। रे कहीं ना पढ़ मन नहीं लगी जे हम सब जे पढ़ी रही ना तो बड़का बड़का डीजे जे बजी रहे तो डिस्टर्ब नहीं होते रहे। पढ़े में टैलेंट रहा ना ते पर एसएलसी के डिग्री लके के बैठल छ घर। ए, तू 12 में जब पढ़ी छे तो कथी उखाड़ लेलिए, कथी हासिल कर लेले? हासिल नहीं के लिए था। चुपचाप रह, मसे मुँह नहीं लगा। तोरा पढ़बी से बुझी बाबू माय हमरा 1 रुपया नहीं छोड़ पढ़ा लागी। तो तोरा नहीं दे चला, गाना बंद करा या साउंड कम करा। क्यों नहीं वैल्यू करे हमारे घर में, क्यों नहीं? नहीं छोरा आ माय बाबू तऽ गुदानबे नहि करी, दिमाग खराब करी। जो हम गेमे खेलै छी, हट। हमहूँ देखबू ने केना बड़का ऑफिसर बनि जाइ छी, से बात। बनक रहतै ने तऽ बनबे करबै। चुपचाप सुनू पढ़। ना। हाँ। एम्हर आउ ने। कथी भेलै कहू ने? खाना बनि गेलै? नहि बनल है। तऽ नहि बनलै, जा खाना बनाउ ने। इम्हर आउ ने कनी। गेम खेलै छी हम तऽ छुट्टे के सब टेंशन नहीं दे देली। हो भैया, बोलबियो तऽ जा ने, मोबाइले सब चीज भऽ गेल आब तोहर। तू अपना से मतलब राख, बुझले ने? ये भौजी, कथी भेल कहू, हमही कह दै छी काम। वहाँ से नहीं होते, भैया से होते, भैया के पठाओ ना। अब चाह ना। तो चुप रह। कथी भेलै कहू? उ कहली कनी बाहर जाए के है, बाहर जैतियै। तो जाओ ने, के रोकने अब? बाते नहीं बुझै छी, फुलवार जाए के है। राति बिराति फुलबारि जेबै कैला? जाउ, हम तऽ बुझबे नहीं करै छी। जे बुझाय कहबी तब ने बुझबै। पेट गड़बड़ायल है की, चलू ना। ए, पेट गड़बड़ायल है? एते दिन से हमरा से मतलबे नहीं छल, आँय? संगके जरूरते नहीं पड़ी छल, रातिमे बेलगा देली हमरा। तब जाउ ने, कैला खोजै छी हमरा? क्यों बात करै छी, जाउ। अहाँ कहलियै तऽ माय बाबू कहली कि नहि कहलियै, आँय? हम बुझै छियै, अहाँ कहलियै, हम बुझै छियै अहाँ मजबूर छियै, बाबुए माए से नहि बुझै है तऽ आब भऽ गेलै ने, तऽ ओहि बातके लऽ कऽ बैसल छियै। ए, नाराज तऽ आब नहि छियै? नहि छियै, चलू ने। आब तऽ अलग नहि सुतबै? नहि सुतबै, हमरा पेट दुखाइ, चलू ने। आब टॉयलेट के लागि झगड़ा तऽ नहि करबै? ये भगवान, कते बात कोन नहि करबै। नहि करबै? चलू ने। चलू। ओ भैया हो, तू कैला एते जिद कैने चाहे? कहले तऽ जा ना। ए, तू चुपचाप रह, तखन से डिस्टर्ब होइ छलुआ पर, चुपचाप। कते भाव खाइ छौ हो। से चुप ले। तऽ कते जोर से डरतै। ओकर बात छोड़ू ना, आइ दिन से नीक से रहू। हाँ, हम अहाँके हर चीज में साथ देब, ठीक है? अहाँ एखन चलब कि हम अकेले चलि जायब? चलै छी, चल। चलू ने, बड़ पेट दुखाय, बहुत देर से रोकने छी, चल, सब चल, चौकै छी। आइये। बाद में तऽ जाही पड़े हो। कि सब दिन होतन एक समाना, कि आओ ना। सब दिन होतन एक समाना। चलो। एक दिन राजा हरिश्चंद्र हेरो कतऽ रहै छी रे? एकर लगे जाइ छी बाहर। कलकतिया वाली। कथी भेलै? आया एरिया ना। हठो घड़ी झाँव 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 झाँव, की भेलै? की भेलै? वएह देखियौ, देखियौ की करऽ दैया। कतऽ जाइ छी रे? बाहर लाइ छै, अकेले डर लगी है। बाप रे बाप, चाबस बेटा चाबस, यहिना तोरे एहन एहन मौग चुतरा जे घर वाला रहै है से अपना कनिया के झाड़ा फिर वाला लऽ जाइ। डर लग गया अकेले तऽ नहीं जियै। हाँ, डर लगै है, बाघ गिर जतै जेतै तऽ हमरा सबके की घर वाला रहे? पूछ बाप के, एते दिना बियाह केला भेला, कहियो गोटा पानि ढारि कऽ देलक जे जो बाहर? एकरा किनको विचार नाम के चीज नहीं छै। तोरा सब कहै छियो टॉयलेट घर में बनाबऽ तऽ नहीं सुनै छै। हाँ, तऽ वएह सिखबही ने जे दोसरे दुनिया जाका घर ने हगता। हाँ। निर्लज्जा कहीं के एको रत्ती बड़- लाज नहीं होइया रे। एते दिना घरे में देखै छलुआ आ सौरे पर देखै छलियौआ, आ आब तो गांव समाज में नाम घिनबा पर लागि गेल छै। आँय, बहु के जाइया लोटा लऽ कऽ नौकर कहीं के, देखू अहाँ बेटा के करना। हम की देखिए, हमरा तऽ शंका भरल ये कि हमर ई बेटा छियै कि नहि छियै। आँय, अहाँ कने तऽ है ककर बात करै छी, अहीं के जनमल है ओहन भऽ गेल। तऽ हमरा जे रोकै छै तऽ तू कहाँ जाइ छी जोर भऽ के? हम कैला जइयौ रे? आँय, कनिया के जब पहलवान सन के हाथ पैर हौ से कैला घोघ तर से तऽ बहुते फुफकार मारैत रहैया, आने माने बजैत रहैया, आ एखनी ई अपने बाहर भीतर जाय के लागी ओकरा नौकर चाहिए। से बात नहीं, राति बिराति डर लगी है। ये तऽ राति बिराति कैला जेतै? ओहू के टाइम टेबुल है कि कनिया बहुरिया साँझे गेल आ भरि दिना रहल एकदम फ्रेश रहल, आ ई अखने कोन जरूरी है राति ने जाय के? तऽ कखन जाइए? देखै छियै मुँह उठा कऽ बजैया। आँय, अहाँ सब जेहन सोचि रहल छी ने तेहन दुनिया नहि चलै, बुझलियै? हमरा सबके घर में हम सब कहियो चौरी के मुंह नहीं देखलिए। हम शहर में पलल बढ़ल आदमी छी, बुझलिए? हमरा ई गांव घर के रीति रिवाज हमरा नहीं पता। हमरा सबके घर में एक नंबर टॉयलेट रहै छलै, बाथरूम रहै छलै, जखन जे मन तखन कैली, जे मन भेल से कैली। अहाँ जेहन ओतऽ हमरा टाइम टेबुल नहि छलै ओतऽ, बुझलियै? सुनै छियै? अहाँ सुनियौ ने हमरा की कहै छी। मुंह उठा कऽ बजे छाड़ा बर्दाश्त करी। सही बात तऽ कही तोरा। है कथी सही कही रा? घर वाली के माथा पर चढ़ा ना। माथा पर चढ़ाबऽ के बात नहीं, बुझलियै? केहन छी अहाँ सब, भरि गाँव में नवाब बनैत फिरै छी। आँय, हमर फलना जगह जमीन है, फलना संपत्ति है, बैंक में लाखक लाख रुपया रखने छी, लेकिन 10-20 हजार के टॉयलेट बनाबऽ के हैसियत नहीं अहाँ सब। आँय, ई हमर घर वाला हम ककरा कहिए? दोसर के जाके कहिए? जीवन साथी हमर ई है तऽ हम एकरा दुख सुख कहबै ना अपन, ककरा कहिए हम? हाँ? बाप रे बा, एहन बाप दुलरी ने कतौ देखलियै या। सबटा एकर कारण छै, ई बढ़ेने छै मन। आइ हो मास्टर के आगे देखै छो तो एने बुद्धि खुजे तो। मास्टर के आगे जे कहतै से करबै हम। आइ कहै नै छी देखा देखी ई सब सनकि गेलै या। देखा देखी नहीं है, कखनो आदमी के पेटे खराब होय, कखनो गैस भ जाए, कुछो भ जाए, तेहन में कथी करबै हम सब? त कथी दाबि के बैठतै, कथी करतै? दाबि के बैठबै? आ हमरा मारा के है? यह कहाँ चाची, मरले? हाँ। कहाँ मरल छै? से आँय, तऽ माइये कहाँ मरल? जनित होते कि माई के कथी होय, शरीर में कथी है, से माइये जनित होते, लेकिन कहै नहीं छी ना, हम सब जानै छी। चुप ना, या बुढ़वा के सामने में पूरा भेद नहीं खोलू। कथी के लाज है माई? महिला सब रहिए, लोग मन मार के रहल, मन दाबि के रहल कि उतका पतंग जकाँ साँइ के देखने चर्बी चढ़ि जाइए। आइए अपन गांव घर में देख के अहाँ सब नहीं सीखे छियै? कथी? हाँ? पीपी के बाबू देखियो, पीपी के कनिया के कते सुविधा देने है, ओकर की औकात? अपना सबसे तो कमे औकात के है ना। हाँ। तैयो टोयल धसैने है, कल है, मोटर है, टॉयलेट है, सब चीज है ओकरा घर में। बाप रे बाप, बड़े पड़ोसिया के देखा देखी देखा से लगे है। सुनलियै? पढ़ल लिखल है कि बुधियार आदमी, तो सब जगह मूर्ख ना। अरे पढ़ल रहते तो ओकर देखा नहीं करती। देखा नहीं करै छी, हमरा दिक्कत होय, हमरा प्रॉब्लम है, ताहि दुआरे कहै छी एकटा टॉयलेट टाटे धो के बना दियो, हम इतने कहै छी ना। सुनू। कहाँ कहै छी पक्का के महल चाही हमरा? नहीं, हमरा बुते नहीं होत टॉयलेट बनबा, उ ये नहीं- ना करू। नहीं है वाला बात सब नहीं हेतै। हाँ, यदि अहाँ के देखौ से लागल तो ओकर पुतोहु जे है से जींस पेंट लगा के जाई। अहूँ की करू, छड़ा वाला पेंट लगा लू आ बाइक जे देने है भाव खुरखुरिया लऽ के जा, आ ई कुत्ता रहतै आगा पाछा नौकर जकाँ कूदैत रहतै, निर्लज्जा कहीं के। तते मन तते बोल ले, बुझले ना? हाँ। बक बक करी छै, नहीं बजै त। तै झुमला, फेर बैठा। देखै छियै, माय पा केना बजैए, देखै छियै? बुद्धि है तो गेलो तोरा सबके बुद्धि भ्रष्ट भ गेल, बुझले ना? अखनी जे कहै छी विदेश जाइला कि हमरा आगू में एते दशा करै छी तू, हम चल जाबौ त केना रखबी तू? सुनलियै? आँय? सुनलियै? रौ, केहन भ गेला तू? हम कपूर खराब बनै छी। के। खराब रह जा हमरा, तोरा सब जगह बढ़िया आदमी नहीं बन के। चल। हाँ, चल कोरा ना। उठा ले बौआ, कोरा उठा ले। उठाओ भाई, चल। अरे रे केहन हम कथी रे बहुत दूसै छी। आ एखनी हम अहाँ जगह पर रहती तऽ जुतिया दितियै छाड़ा। देखै छियै बहु जे जे कहै से से छाड़ा करै है, ई ओना नहि सुधरा वाला है। ओकरा बाप के बजा कऽ ये तऽ बेजती करबै तब बुझतै। ई कहै बड़ धनी कहाँ छी, इएह छी चाय तऽ साँइ के नौकर बनबैया। है, ओकरा बाप के की कहबै? अपन खून होइ छै तऽ बाते ने बुझै छै, ओकर बाप के की कहबै? तऽ अहाँ कहबै तऽ नहि होतै। ओकरा थोड़ू है। सरुआ तो ही ने सकै छै बेटा।